मधुबनी जिला के साहरघाट थाना क्षेत्र के NH 257 पर बुध दिन देर शाम क तेज रफ्तार से आबि रहल बस अनियंत्रित भ क बाइक में टक्कर मारि देलक। बाइक पर सवार दो व्यक्ति के घटना स्थल पर मौत भ गेल। बता दीजिए बाइक पर सवार दो व्यक्ति अपन गांव से साहरघाट बाजार सामान खरीदे ला जा रहल छलथि। एहि बीच मधुबनी के तरफ से आबि रहल बहुत तेज रफ्तार से जनक नंदिनी बस सर्विस बहुत तेज रफ्तार से जाइ छलै। ओहि बीच बस अनियंत्रित भ क बाइक में टक्कर मारि देलक, जाहिके बाद घटना स्थल पर बाइक पर सवार व्यक्ति के मौत भ गेल और आसपास के लोग सेहो सब पहुंचला ताबे तक बस ल क बस के ड्राइवर निकलि गेल छलै। घटना स्थल पर लोक सब के भीड़ जुटि गेल और सड़क दुर्घटना के सूचना साहरघाट थाना के देल गेल। सूचना भेटै तुरंत साहरघाट थाना पुलिस के दल बल के संग घटना स्थल पर पहुंचल और भीड़ के तुरंत हटेलक और शव के अपन कब्जा में ल क जांच में जुटि गेलथि और पुलिस शव के पोस्टमार्टम के लेल कागजी प्रक्रिया पूरा क क मधुबनी सदर अस्पताल भेजे के तैयारी में जुटि गेलथि। एहि सड़क दुर्घटना में मृतक व्यक्ति के पहचान बलवा गांव निवासी महादेव पासवान के पुत्र विष्णुदेव पासवान और दोसर व्यक्ति के पहचान सुरेंद्र मंडल के पुत्र प्रहलाद मंडल के रूप में भेल। मृतक व्यक्ति के परिजन के कानि कानि क बहुत बुरा हाल भ गेल अछि। एहि घटना के ल क पूरा गांव में मरम्मती सन्नाटा पसरि गेल अछि। मृतक के परिजन के कहनाइ छनि जे जनक नंदिनी बस जे कि मधुबनी के तरफ से आबि रहल छलै और बस बहुत तेज रफ्तार में पुल के पास आबि क अनियंत्रित भ गेल और सामने से आबि रहल बाइक में टक्कर मारि देलक। एहि संबंध में स्थानीय पुलिस थाना जांच में जुटल छथि। मधुबनी जिला के साहरघाट थाना क्षेत्र के NH 257 पर बुध दिन देर शाम क तेज रफ्तार से आबि रहल बस अनियंत्रित भ क बाइक में टक्कर मारि देलक। बाइक पर सवार दो व्यक्ति के घटना स्थल पर मौत भ गेल। बता दीजिए बाइक पर सवार दो व्यक्ति अपन गांव से साहरघाट बाजार सामान खरीदे ला जा रहल छलथि। एहि बीच मधुबनी के तरफ से आबि रहल बहुत तेज रफ्तार से जनक नंदिनी बस सर्विस बहुत तेज रफ्तार से जाइ छलै। ओहि बीच बस अनियंत्रित भ क बाइक में टक्कर मारि देलक, जाहिके बाद घटना स्थल पर बाइक पर सवार व्यक्ति के मौत भ गेल और आसपास के लोग सेहो सब पहुंचला ताबे तक बस ल क बस के ड्राइवर निकलि गेल छलै। एहि सड़क दुर्घटना में मृतक व्यक्ति के पहचान बलवा गांव निवासी महादेव पासवान के पुत्र विष्णुदेव पासवान और दोसर व्यक्ति के पहचान सुरेंद्र मंडल के पुत्र प्रहलाद मंडल के रूप में भेल। घटना स्थल पर लोक सब के भीड़ जुटि गेल और सड़क दुर्घटना के सूचना साहरघाट थाना के देल गेल। सूचना भेटै तुरंत साहरघाट थाना पुलिस के दल बल के संग घटना स्थल पर पहुंचल और भीड़ के तुरंत हटेलक और शव के अपन कब्जा में ल क जांच में जुटि गेलथि और पुलिस शव के पोस्टमार्टम के लेल कागजी प्रक्रिया पूरा क क मधुबनी सदर अस्पताल भेजे के तैयारी में जुटि गेलथि। एहि सड़क दुर्घटना में मृतक व्यक्ति के पहचान बलवा गांव निवासी महादेव पासवान के पुत्र विष्णुदेव पासवान और दोसर व्यक्ति के पहचान सुरेंद्र मंडल के पुत्र प्रहलाद मंडल के रूप में भेल।